यौ अहाँ तऽ हमरा कहने छली कि आइ धनतेरस है तऽ धनतेरस में हमरा कथी सब कीन देबै, कथी सब लेबै? अहाँ चुपचाप रहू न, तते बजै छी। आइ के दिन में कर्जा लेबै, बुझलियै? कथी लेबै? धनतेरस है तऽ कर्जे ने लेबै। यौ अहाँ कर्जा लेबै तऽ हमरा पहिले ने कहती कि हम कर्जा लेब, तब अहाँ कर्जा लऽ लेती तऽ हमरा लऽ कऽ चलती दुकान पर। चुप न तू, बेसी बुझै छी। एतऽ ऑफर चले, ऑफर ऑफर बुझै छी? एगो सामान किनबही तऽ 10 गो सामान दे है, बुझली ने? अहाँ सब की लेबै? एते भीड़ लगने छै, बोली 1 घंटा छ। बताउ तऽ, आओर ग्राहक सब एते कि नहि एते? जल्दी हटू अहाँ सब। ऐ करिकवा के अहाँके घर वाली है, दुनू चार चल बजे छी दुकान पर। चल चल जल्दी, दोसरो दुकान चलते। आइ धनतेरस के दिन है, घर लेबै कऽ लब, आटा नहि करब। आटा ऑफर चलै छै, बुझलियै? यौ की सब ऑफर है, कनि पुछियो तऽ दुकान वाला से। देखियौ भाई जी, ऑफर छै कि पुराना बर्तन लऽ कऽ आउ आ नया बर्तन लऽ कऽ जाउ, बुझलियै? ये सुनो सुनो, पुराना बर्तन सर सफाई के लिए घर के तऽ कतऽ रखलियै? अरे लऽ कऽ आयल छियै। कथी कहै दुकानदार, सुनलियै? ये पुराना बर्तन लऽ कऽ आउ ना नया बर्तन लऽ कऽ जाउ। यौ पुरनका बर्तन तऽ हम गाँवे में बेच दै छियै। एहि दुआरे कहै छियै, औरत के ज्यादा बुद्धि और दिमाग नहि होइए। अभी जे नहि बेचने रहते तऽ नहि कर्जा लिअ पड़तै आ नहि एते देर खड़ा हुअ पड़तै दोकानमे। जे पसन्द होइतै से नीक नीक बर्तन लऽ लेतियै। आँय, मन तऽ होइ एके थाप मारिती ने तऽ तोरा मुँह लाल कऽ देती। आ मुँह लटका कऽ छा बैठल छै, बुझलियै? लबर लबर कऽ कऽ जाकऽ बेच दै छी सामान सबके। यौ अहाँ ई दुकान वाला से पुछियौ तऽ कि एकरा धन कतऽ से भऽ गेलै एते। बुद्धि तऽ बड़ नीक लगै कऽ। अहाँ चुपचाप खड़ा रहू, कुछ बाजब नहि, कान लगा कऽ बेसी हमर बात के नहि ध्यान देबै, नहि सुनबै, बुझलियै? चुपचाप रहू इतना खड़ा भेल। मन मे दोष ख्याल अबै है कि ई कनिया बदलि कऽ ओ कनिया जे राखि लेती तऽ कते नीक रहितै। दोकान वाला के ई कोनो ढंग के मौगी नहि है आ ई के मौगी देखी कते नीक धन के समेट कऽ आ दोकान चला लै है, सब काम कऽ लै है, से बताउ तऽ यार। अच्छा यौ अपने अपने कथी फुसुर फुसुर अहाँ बजै छियै? बुझलियै, पूछै छियै कि धन कतऽसँ भेलै एकरा, पूछू ने, चुपचाप रहू ने। यौ दोकानदार साहब, सुनू सुनू एनी। यौ भाईजी, अहाँके एते धन कतऽसँ भेल? कनि हमरो तो बता दू तरीका कनि, बड गरीब छी भाई। तू आब तोरा के कुछ लैके नहि छौ, बुझ थुथु लोची करै छ आ धन पूछै छी कतऽसँ भेलैया। आइ के दिन में कतौ से कर्जा ले आ कतौ कोनो सामान खरीद कऽ घर में लऽ जो, ताहिके बाद देखी कते धन होइ हो तोरा और के, बुझलही? आ बेसी जल्दी माथा नहि चाट, जल्दी ले कोई सामान लऽ कऽ जो, बहुत ग्राहक अबै है तोरा और के। बड़ देखै छियौ थुथु लोजी करे तो दुनू प्राणी के एहिठिना खड़ा भऽ कऽ। कथी कहल दुकान वाला? रे नहि बुझलियै? दोकानदार कहलकै यऽ, कहब तऽ अहाँके बड खराब लागत, धन एनाहिते नहि भेल है। आइ के दिन मे कहलकै यऽ कि अपन सालीसँ ससुरसँ कर्जा जे लेतै तऽ आइ के दिन मे बड धन होतै, बुझलियै? हँ तऽ सुनू ने, मायके फोन करै छियै आ 2000 रुपया मंगा लै छियै की? ई बात पहिले से केला ने बदली यार? एते माथा हमरा खराब भऽ गेल। जल्दी जल्दी के बर्तन लू, कुछो लू, कथी कथी लेबै से बोलू तऽ अहाँ पहिले। यौ एगो चाय बनबै वाला सस्पेन दिला दू हमरा की। अच्छा, चाय दोकान खोलबी कतौ से लेबही? पैसे लोक लगे हंडी बर्तन कड़ाही ले है तऽ चाय सस्पेन ले छी तो? अरे दोसर चीज बोल ना, सोना के बोलो, सोना के। आब तऽ ससुर ने साउस पाइ भेजलकै 2000। 2000 में कहूँ सोना के सामान भऽ गेलै या? इतने बाते करैत करैत अहाँ साँझ पुरा देल। जल्दी से लू सस्पेन आ चलू रू घर पर। लू अहाँ हमरा तऽ बहिन के एनाहिते धन होतै, सस्पेन लऽ लेब तऽ कतौ बिजनेस खोलि कऽ बैठ जायब आ चाय दोकान खोल लेब, ताकि 5 रुपये बेचब तऽ उहे तऽ धन होतै। आँय, बढ़िआँ है, चाय दोकान बड़ नीक सोचै छी। एहने घर बाड़ी हमरो चाही छी। बड़ नीक सोच है अहाँके। चल चलू। 有人，